देबै ना। बाबूजी, बाबूजी। हाँ। कहै छिन कि ए, हमरा ने बहुते चीज कम छै बाजार के। बुझ कला नहि आनि दै तऽ छथिन। हमरा किया नहि कहै छी का आँय? ये यहाँ के जे लिपस्टिक, आँखि के काजर, थोरंगा गोरंगा सबटा चीज आनि देब हम। आँय? बाबूजी, एगो हमरो आइ छै कथी ले। एगो बात कहियन, हमरा लाज लगैत रहैए। मौगी सब देखी तऽ कथी कहतै, कथी जे अपना ससुर से सब कुछ मंगबै छै, ताहिके चलते हम नहि कहै छियै। हिनकर बेटा तऽ देखबे करै छथिन, कुछ हमरा ला के दै छै? एहिमे लाज करे के कोन बात है का आँय? जेहने यहाँ के बेटा तेने यहाँ के हम ससुर। आँय? हाँ, से तऽ सहिए कहै जे छथिन। किछु अहाँके मांगे के होतै बेहिचक हमरा कहू। कहलियनि बाबूजी, तऽ हमरा लिपस्टिक खतम भऽ गेलै है, ने लिपस्टिक है, ने चूड़ी है, ने टिकुली है, सब आनि देथिन हमरा बाजार से। आ बुझियौ, ठीके कहै छी का, लिपस्टिक अहाँ डुप्लीकेट लगा रहलियै हँ। आब ओ- तें दुआरे जे चितिर बितिर भऽ गेल हँ। अहाँ वाटर प्रूफ लिपस्टिक लगबियौ। बाबूजी, ओ लिप लॉज नहि कहै है, से कनका ले ले अयथिन। आ से तऽ लिप लॉज अहाँके लोल पर जे लगा लेबै तऽ लोल जे एकदम जे चिप चिप करैत रहै है बढ़िया जकाँ। ले बुझलियै? अयथिन बाबूजी। तऽ आ कहलियनि बाबूजी, खानामे कथी सब खैथिन तऽ हम कहथिन तऽ बना कऽ रखबै। हम कहली की आलू के तरुआ आ बैगन के भरुआ बना दियौ, राति में वएह खायल जेतै। आलू के तरुआ, बैगन के भरुआ। हाँ। गेदे गेदे। ओनाहितो छौड़ा हमर बेटा जे है राति के 9-10 बजे अबै ने काम पर से आय, तैसे पहिले दुनू आदमी बना कऽ सोना कऽ खा पी लेबै आ हाँ हाँ ही ही कऽ लेबै। हे, हमरा यहाँ के बीच में जे बात चलै है हमरा बेटा के पता नहीं लगे के कोन चाही। जरूर जे हम हुनका कहबै किया कहबै हाँ, हुनका? हाँ, नहीं पता लगे के चाही, नहीं हमरा पता लगते। बाप रे बाप, है बुढ़वा सठिया गेल छ, सठिया गेल ह। जा तू कि तऽ दिमाग में काम तोर पकड़ा पर गेल गेल ह। रही रे। आँय? काम पर गेल रहिए, काम पर काम आइ नहीं लगले हमरा हैं, आ तब हम छुट्टी लऽ के भाग गेले करे त काम लगबे नहीं केले। आ गए कथी कर छली? उ हाँ, बुखार लागल छलै। अच्छा। हाँ, हाँ, बुखार। कते डिग्री? 100 डिग्री की 120 डिग्री? दवाई ला कहै छली बाबूजी के। दवाई ला तू कहै छली, दवाई ला, दवाई ला कहै छली, दवाई ला तू कहै छली, दवाई ला तू कहै छली। कथी लागल तू मारै छी? आँय, हम बोखार जांच करै छै थर्मामीटर सटा कऽ। अच्छा, तू बड़का बोखार जांच करे वाला, हम ओकर सैं छी कि तू ओकर सैं बुझा छा? ना भी नब्ज पकड़ के नहीं आदमी बोखार जांचै है। नब्ज पकड़ के बोखार। आँय? तोहर कुछ दिन से जे है ना तोहर नेचर देखै छ दिन पर दिन खराब भेल जाइ है, बुझलो? बुझा, अरे हम अधला रे, अधला रे हम रे। ना। आँय? तू बड़ चिक्कन। रोज हम हनुमान चालीसा पढ़ै छी भोर के लहा के। आब जे है हम आँय? काम पर जेबै ने तोहर करतूत इधर, इधर। ए, तोहर करतूत आब हमरा पता चलि गेलै कि जखने हम घर से निकलै छी तऽ तू हमरा बहुत बहुत सठिया के तू बैठल रहै छ। बुझा। हमेशा बतियाइत रहै छ। अरे। पता नहि की की कहाँ सब करत होबा। बेचारी के गरज लगै हमरा से तऽ कहतै सुनू ना, नहीं। बाबूजी के किछो नहि कहले, कहलखिन कथी से लेम तऽ कहलियै लिपस्टिक आ उ लिप ल जान दे। अच्छा। कोनो चीज नहि। से तोहर हम छौ कि से ही हो? रे तऽ हमेशा तू घर पर नहीं ना रहै छी। तऽ हम नहि रहै छियै, रहिए चाहे नहि रहिए ओकर जिम्मेवारी हमर छै ने। की घटलै नहि घटलै ओकर जिम्मेवारी हम नहि, हम नहि देबै एकरा लाके कि तू देबह लाके? एनाहिते देखी, घरक लोक रहै तऽ तेसर आदमी किया बजेतै? ई बेचारी बगल के छड़ा के बजबै छलै आ जुग समय खराब है कहीं तोरा बहू के पटिया ली तऽ। हाँ गे, दोसर आदमी के बजाबै छलही? मतलब सामान लबै ला। आब देखियौ, ए, रास्ता पर एगो छोरा चलल जाइ छलै तऽ ओकरा कनखी मारि देलकै तऽ हम ओकरा बाप रे बाप। बुला उएह देलियै। दुआरे कहले कनिया, जे काम होते हमरा कहू। जरूरी किया तऽ हम नहीं अपन है। लोक भेली। जरूरी नहीं है, जे काम होते हमरा कहते, हम से आछे, हम एकरा पूर्ति करबै, हम सब कुछ करबै। तोरा कोनो जरूरी नहीं है। तोरा मना केने छलै कि दरवाजे पर रहै ला, ओते माल जाल के देखे ला तेरे तू अंगना में नहीं है। ओतऽ मच्छर कटैत रहै तऽ ओतऽ क्या घड़ी रहै? आइ तऽ कछुआ के बत्ती जल जरेने छियै कि मच्छरदानी लागल छियै? आ तऽ नहीं लगै है ना, तब कनिया जे झाड़ू बहारू कहैत रहे बराबर तऽ माछी नहीं लगै है। चुपचाप जा दरवाजा पर आ दरवाजे पर रहिहा। आइ के बाद देख लेल हमरा बहुत सटल आ सिटी पिटी देख तऽ सीधा ठोर दबा के मारि देब, खत्म कऽ देब हम तोरा बुढ़बा। अच्छा ठीक है, ठीक है, हम जाइ छी बथाने पतित पर। कहीं के बेला जा बेशर्मा कहीं के। तरुआ भऽ जायत तऽ हाक पड़ब। कथी कथी बजै छै, कथी बजै छै, कथी बजै छै? तरुआ दऽ कथी कहलियै। बजै छै? साँझ के तरुआ बना दिअ लए कहलियै। बाप ने रहिता तऽ बढ़िया से हम थुड़ि देतिया सीधे। तरुआ बना कऽ राखब। आ तोरा कनिको ला शर्म नहीं हो गए बेला जी, पति थी कहीं के बेशर्मी। हम मुँह झाँपने ससुर रहते छलियै कि ने। बाप लगतू? तऽ मुँह झाँप कऽ बोलै ओ छी। मुँह झाँपने रहते आ डाँड़ एना धेने रहते तऽ मुँह झाँप के कोन फायदा रहते हैं? हैया सुनियौ ने यौ, गेदा गेदा केहन अहाँ पाप चढ़बै छी हमरा। हम अपना ससुर से एना पजिया कर रहबै? तऽ केना केना छली बैठल? जब जा देर भऽ जाय बैठल तेना हमरा छली बैठल। बुझाइत सैं बहु जेना बैठल तेना हम बैठल छली। सातो दिन सुतल छलियै, सपना में देखै छलियै जे बाबूजी हमरा तर बैठल छी, हमरा देह में सोटे देबै आ? अच्छा, तू सपना देखै छली। लोक सुतल में सपना देखत, जागल में सपना देखै, जागल में सपना देखै ओ छी। मांस बनते कि मछली राति में जरूरी नहीं छै जे है से है बना से बना जो घर में बेटवा डाही सैया डाही सज माल जाल जे पोसै छै तऽ अपना ले कि हमरा ले लुत्ती लागै छै बज्जर गिरै छै आँय ले मरकी में जाइ छै जा कतऽ जाइ छै बौआ जी दूर कतऽ जायब चौक पर से एलियन घर जा रहली हन जा एते टेंशन में किया छी किछु भेल की आर- अहाँ से एगो हमरा काम रहै पूछे के तो कहते छलियै कि जे अहाँ मिलबै काज? तऽ अहाँके घरे जैतो रहे की काज नहि अहाँके भैया वाला नंबर जे छै ने से अहाँ से तऽ बतियाइत रहैया ने हरदम तऽ उएह कनि लितियै रहे तऽ अच्छा हमरा मोबाइल में उड़ि छै गेलै। मोबाइल में से निकाल के दऽ देब की भेल की एना मन मन हुएलियै अब की कहू आइ काल्हि के बुढ़वा के ना मन पता नहीं की भऽ गेलै की नहि आइ काल्हिके बुढ़वा चाहे कि अब रसीला दिन पर दिन बनते रहू हम दिन पर दिन हम जवाने रहू रसीला जैसा करैत रहे है की कहै छी गऽ? है केकरा तऽ कहै छियै केकरा की भऽ गेलै केकरा किया दो रसीला छै वएह ढोरबा बुढ़वा है ना दुनू हाँ की भेलै से अरे की भेलै ससुर पुतोह में हाँ हाँ रे ही ही रे ओकरा ऊ गोर दबावे है ओकरा ऊ गोर दबावे है बुढ़बा ससुर होके पुतोह के कहीं गोर दबेलके हन कहीं ढील है कहीं दे दे देबेलके हन ई तऽ जुलुम वाली बात बाप रे भेलै। बा अन्याय कऽ देलके अन्याय समाज में ई सब घिना के रख देलके हन सही कहै छी। घिना के छोड़ देलकै आंगे बौआ बाप रे बाप ई जे सौंसे गाँव हेतै तऽ लोक एकरा की कहतै ये चलऽ देतै कोइ आ चलऽ दौ आ नहि दौ बौआ अगर ई ढाठी एहि समाजमे रहि गेलै तऽ देखा देखी सबके बेट पुतहु आ ससुर सब बिगड़तै आँय? बिगड़बे हमरा आरके करतै। मानि कऽ चलू घरवला बाहर परदेश रहैया आ बगैर मरदके हमसब रहै छी आइ तक सुनलहुँ हन कोनो बात आँय आ से बुझियौ तैयो ई सब उचित काम भेलै हन केना उचित काम है आ मंगला के केना नीक लागे उ ने समझाबै है अपना बाबू के ओ कला समझैतै ओकरा तऽ तोरी बनै छै तोरी अपने अलगे कमाइ छै आ बाप जे कमाइ छै तऽ बाहर जे मौगी सब लग फेकने फिरतै तऽ घरे में जे दै छै बहू के तऽ बढ़िया बात हमरा छै ने बुझाय है जे बुढ़वा पेंसिल मिले है ना बुढ़वा के हाँ, ओहे ने मौगी उहे के ला छत्तीसिया। ओकर पुतोह के सुटिया के रहे है हाँ। हाँ, बुढ़बो से फायदा पैसो से फायदा उहे बाप रे, बात। की कहै छी लेकिन घोर एगो बात जानै कलयुग छियै बौआ। मन तऽ करै है कलयुग में ना बाप रे भ्रष्ट भऽ गेल देखू बौआ अहाँ सब मरद मानुस छियै चौक चौराहा बैठै छी उठै छियै नीक नीक लोकके ई सब बात कहबै आ विचार विमर्श कर करबै आ ओकरा कहल जैतै अगर नहि कहबै नहि शासन करबै तऽ देखा देखी सब बुढ़बा अपना अपना पुतोहुके पटियेतै आ बुढ़बा सबके वृद्धा पेंशनके लोभे मौगी सब खराब हेतै तऽ जनका की करतै से कहू आँय मौगी लए बाप लए बहु लए सब मर्द जाइ छै बाहर परदेश खटै लए आ एतऽ जे बुढ़बा आ मौगी जे गुल खिलेतै तऽ ई सब गाँवके रूल नीक भेलै से कहू आँय सब ना गाँव के ना सब अब की कहू बूढ़ होके एहन किरदानी करतै तऽ आइ काल्हिके जुअनका जे बच्चा सब है छोरा सब है ओ तऽ सिखबे करतै सिखबे। ओहो करतै जब बूढ़ होके करतै तऽ ओ जुअनका नहि करतै जब बुजुर्गे खराब हेतै तऽ बच्चा कहीं नहि खराब होइ ठीक छै बौआ जाइ छी हमरा घर पर मारि काम छै भैंसी हुकरैत हेतै एक डोल पानि ले बुझलियै लेकिन हे ई सब बात झँपै वाला नहि छै हमरा तऽ मिलतै तऽ हम तऽ कहबै अहाँ मौगी मेहर छी ने अहाँ जाके समझैयौ बुझलियै ने घरबा अथी मंगला भैयाके कनियाके यौ समझाबै लए तऽ समझाइए देबै लेकिन जे चोरनी छिनैर मौगी सब रहै छै से देखै छियै गलगरि रहै छै से नहि बुझाबैए लेकिन हम तऽ कहबै हम हँ, तऽ पाछू छोड़ू हटबै हम चलै छी जतबे दिन जियब। आ, बूढ़ भऽ गेला नाक लगले धुज्जी मरि जातो मरि न जाय जिंदगी से यौ घंटी भाई एहन बात किया बाजि रहल एहन छी बात किया बजै छी आँय? आँय? की भेल से अरे जाइते छौ ओम्हर तऽ एना कऽ मुँह के झाँपि कऽ जा ने एना कऽ से किया से किया हम कुकुरम केलियन यौ हम कुकुरम केली हँ आँय कुकुरम केली हम यौ एहन बात किया बजै छी अहाँ? कुकर्मे करै छ आँय सबटा करम कऽ कऽ आ तखन जे छै कहै छै जे कुकर्म करता है कुकर्म करता है आँय, बट मरि जाइ कथी जिंदगी केली सँ। एहन कोन बात हे। केली जे अहाँके खराब लागल यौ तो आँय? जे भाय कहै छ ने तऽ हमरा जे छै से एहिठाम लगैया एहिठाम रे ओनाहिते अहाँके करेजे में धक्का लागत धक्का। आँय आइयो हम आँय। कहबै कै आदमी छी एकटा हमरा कह। 20 कोस तक के दूरी के लोक सब जनै है जनै छ तू केन केन पंचायत के हम दिल करै छी हाँ डील करै छी कि ढाकर भीतर में बिल करै छी आँय दोसर के बड़ा डील करै छी हाँ। अपना घर में जाके बिल करै छी आँय बजियौ केन बात अहाँ बजै छी? केहन आँय? बजै छी आँय? है सौंसे गाम में तोरे टा चर्चा होइ छ आँय कथी के की रे लता? नीक काम जे करतै तऽ लोक चर्चा करबे करतै इएह ने कहैत होतै जे पुतहु से जे है तालमेल रखने है आइ पुतहु के या या मानदान या या करै है असली बात आबि आँय? गेला ना हैं? रे लाज हमरा नहि होइ छह। ससुर पुतौ के एक अलग प्रेम है। आय बेचारी के दुख सुख में साथ दै छै का। आय देह दुखाइत रहे है, ठेही चढ़ि जाय बेचारी के देह पर, तऽ हम जे देह जाइत के ओकरा ठेहू के उतारि दै छियै। वाह, वाह। करुआ तेल लहसुन ओहिमे करका के आ पूरा देह के हाँ, जे है- कियाकि तोरा बेटा के तऽ लकवा मारि देने छ, हाथ पैर टेढ़ भऽ गेल छ। आय ओ हमेशा नहीं ने घर पर रहे है। आय, आय तऽ ई काज तोहर छ, तोहर छ काज। आय पुतोह के टांग एहन जतनाइ, आदमी है का? माथा जतनाइ। आइयो एक्सीडेंट के कोई रास्ता भइतै ओहि अहाँ के सामने में तऽ अहाँ उठेबै ने आदमी में। नहि, आदमी तोरा के पुतोह के एक्सीडेंट भऽ गेला। एगो बात कहै छी। काल्हि भऽ कऽ कहता जे नुआ खिचैला तऽ ओकर गैर तर सेहो धो तऽ हम दिहा। खींच देबै, हम खींच देबै। बाप रे बाप रे बाप। रे हमरा अपना बहुआ के हम नुआ भर तऽ खींचै छलियै, अवस्था- आ उ तऽ बेचारी पुतोह होइता। हौ ढोरबा भाई, हौ अवस्था भेला के बाद जे छै ना लोग बहुत किछु के सोचै छै। आय, अरे बुझलियै तोहर पुतोह छै, ई बात बुझे सब बुझै छै कि पुतोह छै, तऽ पुतोह आ की कहै ससुर के बीच में दूरी रहऽ के चाही। जमाना नीक नहि छै। अहाँ चाहै छी कि ससुर पुतोह के लड़ाई होय, बुढ़बा घर से अलग रहै, देखियौ, आ देखियौ। बथना से अथी रहै, हाँ? अब नीक गप कहै अहाँके छियै तोरा तऽ पुतोह तोरा नहि मानै खराप है तऽ लगै छौ। अहाँ नहि नीक मानबा। गप कहै छियै खराप लगै छौ। जखन गाम के लोग जे छै ने पंचैती बैसता दुसता, आँय अन्न पानि बारि देता, भोजन बारि देता, जाति सब बारि देता, तखन बुझिया। बारे दियौ, हाय। बारे दियौ, देख लेबै हम, देख लेबै। यौ गरम गरम जखने उतरै है, हाँ। थारी में परोसि कऽ, हाँ। अगाड़ी में धऽ कऽ, आ आहा। पुतवा बेचारी पंखा डोलबैत रहै है, हाँ, हाँ। आ तब हम खाना खाइ छी। हाँ। आ ई राति भेलै अहाँ के पुतौ के धर्म। हाँ, एकदम, आँय? एकदम, एकदम। ई? आ तोहर आ तै लए कथी लोक के धर्म चेतना छह? फटतै? ओहिना लोग हल्ला करै छह। मरि जाइ जिंदगी हमरा से। सेवा करै तऽ हम ओकरा आँय? सेवा करै छी। गरम गरम तू ओकरा मुँह में खिया दे, तोरा मुँह में खिया देता। किया? किया नहि? पतित आदमी नहीं। प्रेम में कुछो भऽ सकै है। हाँ, कुछो भऽ सकले। अरे जा, बात जा। करै है का। कहलकै जे। की करू नहीं करू हमरा कुछ समझ में नहीं आवे, समझ में हमरा ओ नहीं मरा आवे। भैया। हाँ मनसुखा की ओ एनाहिते टेंशन में तू मरत मर जेबा सीधा। किया ना अपना बाप के समझाबै छक, हाँ? बाप रे बूढ़े बूढ़े वो चाहे है कि आबियो जुबानी वाला जो ओकर मन है से वो बूढ़ो में चाहे है, हाँ? दूर की कनिया के कहै साथ में छै? लगे रहै है। हम समझाबे समझाबे थेथर भऽ गेलियै, ओकरा की कहिए हम? कनियो किया ने समझाबै छहक, हाँ? दूर ओकरो समझाबै छियै। आब हम हर हमेशा तऽ हम घरमे नहि रहै छियै, हमेशा काम काज पर रहै छियै, एनी ओनी घूमैत रहै छियै। आब ओकरा जे हम सब दिन ओगरने रहबै, दिन राति ओकरा ओगरने रहबै तऽ काम चलतै? जखने हम घर से कहाँ निकलै छियै तऽ बुढ़बा हमरा बहुत घुसियाल रहै, सठियाल रहै है, की दुनू कहाँ करैत रहै, देह हाथ दबाबैत रहै, मटर तोड़ैत रहै है, गोर हाथ रंगैत रहै है। पता है तोरा बाबू के करतूत पूरा गांव में फैल गेल है, सब गुदुर गुदुर करे, हंसे है, दूसै है। एकर ऐसे केकर पाग गिरे है? तोरे ना, तोरा घरे खानदान के ना। हैं? केकर होय? हमन जे नाम हसाई होय ने। तऽ किया ने बुढ़वा के समझाबै छह? अरे हम कते समझाइए ओकरा, हम मना कऽ देलियै, कहि देलियै तू घर अतऽ दरवाजे पर रहिहा, तू घर में टपिहा नहीं, बेटी पुतोह बेटी पुतोह हुई है ना। आँय कतौ जेबो नहि करे, एते बुढ़वा सब जाए है कन सिमरिया उमरिया, मास करे ला, उ करे ला, बैठे ला, उठे ला, अरे कतौ छुतहर जेबो नहि वाला पर करे। चाइल है, जेकर छुतहर वाला चाइल है तो रहते खपड़ी ओकरा चानी पर फोड़ल जाए है। तऽ देखै छियै, देखै छियै, एक दिन समझा देलियै, दोसर दिन समझा देबै, तेसर दिन नहि मानतै तऽ ओकरा खतमे कऽ देबै। आइ तऽ घर से बाहरे निकालि देबै। जे दूरा दरवाजा पर दै छियै ने रहै लए, रहै ही नहि देबै, निकालि देबै घर से बाहर। आ ई करे है उ एगो बुढ़वा आ पड़ते सब पे, सब पड़बे गोटे करतै सब सब। पुतोह एक साथ में फसल है। पड़ते तऽ नहि, लोक देखते भले ओकरा दुनू में नहि कुछो होय, लेकिन लोक देखते तऽ की कहते, जरूर ओकरा दुनू में कुछो होय। हेबे है। अरे लोक देखे एगो आ बढ़ा चढ़ा के बोले है चारि गो। उहे ना कहै है छियै। ना? तऽ ओहन गलती करब किया? अरे बेटी पुतोह है, हाँ एली अंगना में कनी बात बात केली, बस भऽ गेलै। नहि आब हेतै ओना ने, बेच बुझली? के देखै छियै, देखै छियै, नहि हेतै तऽ हमरा बहू के लऽ के बाहरे चलि जेबै। एकदम नहि रहतै सही, बाँस, इएह नहि बात बचतै हम कहै बाँसुरी, वाला सबसे छियै। नीक रहतै। हाँ। लग में रहबे नहि करतै तऽ कथी सुटुर फुटुर हाँ, करतै? रह गेला तोहर बाप तऽ वहाँ से पैसा वैसा पठेतै, बुढ़बा अपन खेतै। आब खाइ छै नहि खाइ छै ओकर टेंशन हमरा थोड़ी है। अपन माल जाल है, दूध है, दही अपन बेचते, अपन जे जेना है अपन घर परिवार चलेते। ठीक है, इएह बात कहै ला तोरा हम खोजै छलियै, चलै अच्छा छियै हम। ठीक हो, चल कोई बात नहीं। समझैया अपना बाप के। ठीक। बाबूजी बुझियौ। देखते नहीं नहीं बड़ा जो हमरा ढील कटैया। बड़ माथा में कटैया ढील नहीं। हाँ। आय पुछियौ। कहलियनि पुट हिनका। मारि रहलियै हँ। कहलियनि बाबूजी कंघी एगो खरीद के आनि देथिन, से नहि आनि देलखिन। ध्याने नहि रहैया कनिया, की कहै छी का? आय और सामान आनि देली आ ढिलहा कखी नहि अनलियै, बिसरि जाइ छियै की कहै किया ने बिसरि जेथिन काका? आँय छी? बुझियौ। अरे देखियौ। खोक बाजार के सामान खरीदै के साथ आय। साथ घरो के चीज न खरीदऽ खोखी कऽ के नहि अहाँके आबै है आय सही बात देख के कियाकि घुजै छै भावो अंगना में। छथिन, आ हम हिनकर भैंसुर छियनि आँय? रे ससुरे लागब अहाँके लेकिन जे अंगना में अहाँ शिष्टाचार से अइयौ सिस्टम से अबियौ जकरा अपना ने इज्जत के ख्याल छै से दोसर के संस्कार सिखेते काका आँय? बुझियौ। लाज शरम कोनो गतर अखनी की कहै छलियै हम? अखनी की कहै छलियै आँय? बेचारी के ढील हेरै छलियै हम हाँ आँय? ये दीदी बेटी पुतोह में हिनकर नहि किछो अंतर ये बुझाइ दीदी छै, आँय? हम बाबूजी हमरा ढीले हेर देलकै तऽ की भऽ गेलै आँय अहें कहियौ तऽ एक बात कहू कन्या अहाँ बेटी पुतोह छियै गाँवके है ने बेटी में पुतोह में फर्क होइ छै किया अहाँ घोघ तनै छियै अखन हमरा देखो हाँ, हाँ, अम्मा चिन्ह माय सकै एलखुन छी हन। आँय? अम्मा माय एलखुन हन ई जे समझबै ससुर लए। से अहाँ ढील हेराबै छियै ऐसे अगर से से हेरैतियै रहै तऽ लोक नहि हँसतै दुसतै लेकिन ई बुढ़वा जे हेरै छै तऽ हिनकर पुतोह ने भलियै आँय? केकरो बात के कान नहीं धरे के है बुझलियै बाप रे बाप। अहाँ हमरा धऽ के रहू हाँ। फायदा में रहब ताकि वृद्धा पेंशन सब उठा उठा दे किया नहीं आँय? किया नहीं देबै हम मर जाए के पुतहु है चाही हमर हिनकरा। दोसरा के दऽ देबै नहीं, मर जाए के चाही हिनकरा ई जिंदगी अहाँ के से। दऽ दू हमरा आँय? रुपैआ वृद्धा बियाह पेंशन करखिन बेटा ला कि अपना ले बेटा के जे बियाह करखिन से बेटा ले ने कि अपना ले निर्लज रे हमरो ढील फड़े है तऽ बेचारी हाँ हाँ खोखोरि दै है हाँ, किया नहीं आँय, खोखरि देतै? गिरा कऽ कही से हाँ, किया नहि? अरे ई ससुर छथिन हिनकर जैतो सकै छै खाइयो ला देतनि लहाइयो देतनि कपड़ो लत्ता धो देतै तऽ ई एक अलग बात भेलै हाँ। लेकिन ई जे ससुर भऽ कऽ ओकरा माथा कान में जे ढील हेरै छथिन जोतै छथिन से बदला नीक नहीं लगै छै? करियै आइए बदला नहि करियै, हम हाँ। पुतहु के कपड़ा खी देबै देह दबा देबै खाना बना कऽ देबै तऽ बड़ नीक आ हमरा कनका ढील हेर देलकै बाबूजी तऽ अहाँके बड़ा जरन पड़ैया ने जब तक सीधा गंगा बहै छै तब तक कुछो देखै छियै बिगड़ै छै आ जहिया उल्टा गंगा बहऽ लगै छै तऽ पूरा बाढ़ि आबि जाइ छै दहाड़ आबि जाइ छै से पता दूर है की ना मुँह लगबै भने छै आबि जाइ छै भने दहा जाइ इधर, हाँ दुनू बेशर्मा जत्ता बेशर्मी अहाँके दुखाइ छल तखन बाप रे खुला। बाप, बाप रे बाप दई बारे दई बा कहली बाबूजी दई बारे दई बा अरे दियौ हाँ, भौजाई के बोखार नहीं लागल देखै छलै छियै रे ने। दई बा आँय। आँय? बोखार लागल छलै आँय, हमरा आँय, काका एक गोरती लाज शरम करती ना आँय, गाँव के बेटी पुतोह छियै अखन हम केहनो छियन तऽ सर समाज के रे बेटी यहाँ पुतोह छियै तऽ की भऽ गेलै आँय, छियै तऽ की भऽ- गवर्नर के बेटी छियै हिनकर यहाँ भाव छियनि? कि चिम्बुली आँय, के बेटी कि भौजाइ छियै छियनि के छियनि कि सरहोइ छियनि आँय? रे हमर पुतहु भेलै पुतहु छियै तऽ पुतहु छियै तऽ सिस्टम में रहऽ देथिन सीमा बाहर नहि करथिन सीमा बाहर नहि सिस्टमे में करथिन। छियै आ कैदे में छियै तब फायदा में छियै आ हम ये। कहै छी की फायदा में रहू ठीक छै अपना घर के परिवार के सबके समेट के रखै छी तऽ और बढ़िया बात छै खराब बात नहि छै कनिया लेकिन ससुर भेल ने आइ जे काम अहाँ करि रहल छियै सौंसे गाँवके लोक दूर दूर करि रहल यऽ अहाँके काल्हि कोइ जे ससुर लगा लगा गारि देत रोड पेरामे तऽ नीक लगत सुनैमे आँय जेहन चालि चलै छियै से अरे सब चीज करै छी ठीक छै करू तू हमरा बुद्धि सिखाबे ले हन जे ना कर ना कर हम अपन कुछो करब ओइसे कोन लेना देना है आँय? बनिया के कोनो बनिया। मौगी के हम बोला के लाबे छै कि हमरा अंगना में पंचायती कऽ दे हमरा घर में ई चीज कऽ दे किया कोनो मौगी अबै हमरा घरे बे करत कनिया कथा अखन हम करे असगरे लागै, अयलहुँ पर हन, बच्चन है दे ना? देला। आ केनी काल के बाद नहीं हैत तऽ भरि टोला के मौगी सब आयत मर्दाबा सब अहाँ जे मिलला दुनू सब हमरा के बेटा करै के छियै से। छठियार छै मुंडन छै ना तऽ भरि गाँव के लोग कहते भोज खाय ला पत्ता बिछा के बेटा के भागो छठियार जा तऽ भोज कोने तऽ हम- नहीं है हो लेकिन जाए। ससुर के जन्मदिन जरूरे हैत है ना क्या एहिमे नहीं यहाँ बाबूजी खुशहाली से ससुर का जन्मदिन जा, है ना जा, है ना जा। था? खूब धूमधाम से मनो हेबे देखियौ हाँ बाप रे बाप ये मंगला बउआ ये मंगला धूमधाम से जन्मदिन किया मरण मरण दिन के लिए मरण मरण दिन के तैयारी कर मैं देख पानी तोरा तो मना के छलिए ना गले छै तोरा दरवाजा पर दूरा पर रहेला माल जाल के देखला तोरा अगना में आब के कहता अगना में आबे समझैलो हन तऽ हमरा कहै छला कि जे सटि जा ने तू तू चिट्ठी उठे भूल गए छलै घर पर वएह लिए आयल छलै ओ। नहीं तो उठे बाबूजी ओ खैनी के चुनौती चौकी पर है चौकी पर। चौकी पर है, चल, चौकी पर है। चौकी पर है। एकरा तू मार नहि सकै छिही। बाप रे बाप। अथी रह- ये मंगला बउआ ये हमरा तऽ होइया कि जे बुढ़वा अहाँ ले ने अपना द्वारा बियाह कऽ कऽ लेलक सही बात कहै छी आब हमरा पता चलि गेल गे मौगी जब तोरा बुढ़वे पसंद हो आ बुढ़वा के तू पसंद छी तऽ दुनू आदमी बियाह कऽ ले जो हाँ जो बियाह कऽ ले। दोसर कऽ लिअ यहाँ। हाँ हमरा पुतहु पसंद है नहीं, हमरा नहीं बुढ़वा पसंद है जा, ल। हमरा बुढ़वा नहीं ल, जा, पसंद पकड़ है के। यो यो नहीं, यो हमरा माफ कर दियो यो हमरा माफ कर दियो। भागा जा के ने बजर ई बात पहिले जब बजती तऽ पहिले ही उड़ैर जैतियै हाँ हाँ तब उड़ैर जा ना उड़ैर जा चलो की? सुनो अखनो कुछो नहि भेलै चलू ना ई बुढ़वा न बड़ा पपेत है हमरा तऽ कहै छलै हमर बेटी छी तकर चलते ढील आर दै छी माथा बांधै छै हम के जान गेली कोरफुटा बजर खस भगुनी करी हे सही कहै छी तू। हाँ पिलुआ फड़त। आइ के बाद तू बुढ़वा से ढील नहीं ने हेबी नहीं। गोर नहीं ने जते भी नहीं। प्यार नहीं ने रंगे भी कुछ नहीं। खुआव ना माथा पर हाथ दे अहाँ के क्रिया खा के छी बुढ़वा ने मर जाए, हम आइ दिन से कुछ नहीं कहब। ये बउआ। ठीक हो। देखै छै दर्शक बंधु, जे गलती हम करी से गलती अहाँ सब नहीं करब। यौ ससुर से ढील नहीं हरबाबे के चाही, ससुर से गोर नहीं दबाबे के चाही, ससुर केहनो बाप दाखिल होइ छै ने। आ जे गलती हम करी से गलती अहाँ सब नहीं करब, न तऽ जेना हमरा लोक सब दूसल के हंसल तेना अहूँ सबके दूसत हंसत। अच्छा हाँ। ठीक है, तू घर में चल। बाबू तू मुँह की तक आई सब हम।